हमरे गाँवमे हमर दूगो बहिनके बियाह भेल छै। बड़की बहिनके तऽ घर दुआर बढ़िआँ पकड़ेलै, पाहुनो बड़ बढ़िआँ रुपैआ कमाइ छै, आ छोटकी बहिन कनि लाचार छै, छोटका पाहुन कमाइ खटाइ नहि छै, ओहिके लऽ कऽ बड़ा दिकदारी होइत रहै छै। तब जाकऽ हमर बाबू कहलकै, बौआ रे, 5 किलो चाउर दऽ देलियौ हन, साड़ी दऽ देलियौ, चूड़ी दऽ देलियौ, ई कपड़ा लत्ता सब दऽ देलियौ, कनि जाके छोटकी बहिनके पहुँचा दही। उएह लऽ कऽ जा रहल छियै। लेकिन एगो समस्या चलि आबै छै, छोटकी बहिनके घर पर जाइसँ पहिले हमरा बड़की बहिनके घर छै, आ कहीं जे हमर बड़की बहिन देख लेलकै तऽ देखतै मोटा छोटा तऽ ओकरा मनमे दुख भऽ जेतै। आँय, अगर जे कहि देबै जे जाइ छियौ छोटकी बहिनके दै लए, तहन तऽ बड़ा मनमे दुख भऽ जेतै, कहतै कि छोटकीके दै है आ हमरा नहि दैया किछु। आँय, तऽ हमरा बहुत सातिर दिमागसँ चलै पड़तै। आँय, एना करै छियै कि नुका नुकाके हमरा जाय पड़तै, तकर बादे पहुँचबै छोटकी बहिनके घर पर, नहि तऽ बड़की बहिन देख लेतै तऽ बड़ा समस्या वाला बात भऽ जेतै। कमरा गढ़ी तेरे सोनारा लागे बनावा के आस रे। ये दीदी, दीदी चाय पी ले ना। घोसकी की कर छी गे? कथी कर छी? देखी ना, चाय बनबै छियै। चाय बनबै छी? हाँ, पी ले ना। गे नहीं गे, काम बहुते घर पर में। हाँ, बनाई तो सब कुछ पड़ले छै, खाना पीना कहाँ बनेलिए? हाँ, अभी खाना उना नहीं बनेलिए? नहीं, ताहि दुआरे जाइ छियै, जल्दी में छियै। आ ओना तऽ लोल हमरा पाकि जाइत रहैया, की कहै छै नहीं। अगर तू कहले ग तऽ कनि होय हो तऽ प्लेट में धऽ कऽ दे, पी कऽ देखिए। प्लेट में पीबी चाय? हमरा कप तऽ पेने होय है पियल कप गिलास में लोल पाकि जेतौ, हमरा जी दगा जेतौ। ए, हाँ। ठीक छै। जा गै दाइ। हाँ दीदी। आ गे, पाहुन जी कुहरै छथिन किया गे? आँय? की भेलै हिनका पाहुन? की बात? तबियत खराब ये। तबियत खराब छन? की भेलन से, की भेल छौ गे पाहुन के? गे दीदी, आइ कई दिन से तबियत खराब है, जार बोखार लगै छै, एको गो रुपैआ पैसा नहि छै हाथ में जे हम जइए दवाई उवाई कराबे ला। बुझियो घर में सागो सब्जी नहीं है, चावलो उबलो के कमी है, कुछो नहीं है घर में। 500 रुपया तो दीदी चला ना। की कहै छै पाइ के बात करै छै? नहि छै पाइ, पाइ नहि छै हमरा लग। हमरा लग पाइ कहाँ से एलै? गे दीदी गे। अरे कहाँ से हमरा पास पैसा एलै? नहि छै, नहि छै, हाथ खाली छै। ए गे दीदी, गे, 500 हाथ रुपया। हमर खाली छै, रहिते तऽ दितियौ। नहि, हाथ खाली छै, नहि छै पैसा। जाइ छी, हमरा बहुते काज यऽ। देख हँ, हमरा दीदी के एते नीक घर दुआर छै, जीजाजी हमर बाहर में रहै छथिन, आय आ ओते पैसा कौड़ी कमाइ छै आ भेजै छै, आ से देखियौ 500 रुपया जे मंगलियै से हमर दीदी कहै छी नहीं है। अहाँ उड़ै छियै बड़की बहिन यऽ, बहिन यऽ, हमरा बड मदद कऽ कहाँ केलक मदद? एको गो एहन स्थिति मे नहि केलक मदद, तऽ की करत? यौ तऽ की करियै, हमर शादियो बियाह तऽ दीदीए नहि करैने है। आँय हम जे तोहर शादी बियाह करैने छियो अपने बगल में, एकर मतलब की दुनू प्राणी के खर्चा हम ही जोड़बा? जहिया छले बहिन तहिया, शादी होइते मातर दुनू अलग अलग बहिन भए जाइ छै। कतबो रहू एकता तैयो अलग अलग भऽ जाइ छै। आब तोहर खर्चा लऽ कऽ हम जे चलब आ तोरा एको गो रुपैआ देबो, से हमरा सौ गो बात कहत, सौ गो बात कहत। एहन गैर बात किया सुनो अपना स्या से, अपने राजा जी से, अपना दुल्हा से? तू रहबे स्याए के, स्या रहते बहुए के, आ बीच में जाओ हम करे ला लबुर लबुर आगे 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 आगे। नहीं करे के मोर जर सगी बहिन छै तै सकी। अरे तोरी बहिन, कते दिक्कत सिकट काटि के आबै पड़ैया से नहि जाय। आय, झक गे दाइ, गे गे छोटकी दाइ, गे बहिन, गे पकड़ गे। चुना लाल। गे पकड़ पकड़ पकड़। अरे तू मेन रास्ता छोड़ के बाड़ी दऽ के किया एलही? गोर लगै छौ गे। खूब बाड़ी खुशी रह। बाड़ी दऽ के एहि दुआरे एलियौ, मेन रोड दऽ एतियै तऽ बड़की दीदी देख लेतै, ताहिके चलते हम बाड़ी दऽ एलियै चोरा के। किया बड़की दीदी देख लेतै? बड़की दीदी से नहीं भेंट करबी से? बैठ ना गे, ओतऽ नहि बैसबौ। की काली बड़की दीदी से? हाँ। बड़की दीदी से की भेंट करे ला जाइए? मैं तो तोरा दुआरे देलको मोटा छोटा आय, बड़की दीदी ला देलकै नहीं। अगर जे बड़की दीदी से भेंट कर ले हम चल जाइए त की कहते? छोटकी बहिन के देलकै मोटा छोटा, हमरा नहीं देलक, मन में दुख भऽ जेतै कि नहीं? अरे तो बड़कियो दीदी ला लेके अइथिन ना सब कुछ, हमरे लागी किया लेके अइली? गे बड़की दीदी के भगवान कोन चीज के कमी देने छै? देखै छी सब किछु से भरल पुरल छै। आय, आ तू तऽ लसरल छह तें ने तोरा माय बाबू मदद करै छौ। अले बा पानि पी। ई सब बात छोड़। कहला पाहुन की भेल? तबियत तबियत खराब है की? तबियत खराब है। बुझियो बुझियो, तऽ दवाई दीरो लेलहुँ नहि? पाइया नहीं है से दवाई सब करे। बुझियो पाइ नहीं है। अच्छा कोई बात नहीं, खैर कोई बात नहीं, हम एलहुँ ना अहाँके हम मदद करब। अरे जब तक अहाँ सब लसरा रहबै तब तक हमरा सबके फर्ज बनै छै कि मदद करी। आँय, की कहै छी दाइ, और सब बढ़िआँ छै ने तू? हाँ सब चीज तऽ बढ़िए छी, अब जे भगवान रखने जे विधि ते विधि रहै छै। लिया चाय पी ले बौआ। तू सब तऽ एको बेर फोनो नहि करैत रहै छै। आँय, रे तू तऽ बौआ। मायके माया देखही जे तोरा सब लए हबे 5 किलो चाउर अइयो साड़ी देलको हन, देख देखी निकालि के। अब कथी हम फोन करिए माय के दौड़ दौड़ के? हमेशा तऽ हमरा इहे स्थिति रहैए। तोरा लए माय साड़ी देलको चूड़ी देलको, देखी ना देखी ना देखी, ओ हब्या हो गई पन्नी में। हाँ चूड़ी सब देलको हन, ले पेरी। हाँ कह दैया के दैया, एते सुंदर चूड़ी माय हमरा ला खरीद के भेज देलकै हन। तें ने हम नहीं गेलियै ओहि दखिन नहीं गेलियै माय डोर दऽ इहार के चलते। एगो बात तऽ है, ई कोई पबनी तिहार रहै छै चाहे कोनो चीज रहै छै। नक्षत्रपुर वाली। हाँ काकी। नक्षत्रपुर वाली कनिया। कथी कहै छथिन? बैठी ना, चाय पीने लग। चाय बनेला? हाँ। हाँ। कनी दऽ दऽ चाय, देखै छौ हमरा घर पर चाय नहीं बनलै है, तनी पिला दऽ चाय। ई के ह? ये काकी हमर भाई है चुना लाल, एके गो तो भाई है तोर दुनिया में, ई है हमर। ओ तोहर भाई है? हाँ। की ये बौआ, तऽ बड़की दीदी से भेंट कऽ के एलियै कि नहि? जेबै ने जेबै, कखनो जेबै, बादोमे भेंट कऽ हेबै। आइयो बड़की दीदी से भेंट नहि केलियै? कहाँ अखन कहाँ केलियै? बुझियौ यो अखन दुनू बहिन के तऽ सटले घर दुआर है। लो काकी, तऽ बड़की दीदी से पहिले भेंट कऽ लेती, तब छोटकी दीदी से भेंट कऽ आब लेती। जोते भेंट करेला एले हन तऽ इमरे से इमरे चलि आइ हेलै। हे कनिया, दुनू तऽ दियादनीये छ न? आँय? अरे दियादनियो छियै बहिनो छियै, उ तऽ तऽ हम हमरो अपना बहिन से पता देखै है। छियै कोइ झगड़ा लड़ाई करै छियै? शादी बियाह तऽ हमर बहिने न करै ने है, आ बड़ बहिन कुछो बोलिए देतै ताहिमे हमरा मन में दिक्कत कथी के करे के है? तऽ से तऽ दुनू बहिन के बड मेल मिलाप देखत है। न, हे ये साड़ी भेज देलकै हमर माय। गे अरे, दैया गे दैया, ई साड़ी चूड़ी। तोरा ला भेजलको? हाँ। तऽ बड़कियो बहिन ला भेजले हो तऽ तोहर माय साड़ी। हाँ। साड़ी बड़ सुंदर है, चूड़ी देखियो, ई हमरा भऽ जेतै चूड़ी? हम ले जइयो? ये काकी ये, हमरा तऽ देखै छी अहाँके जाके काम काज नहि लगैए, एको गो रुपैआ पैसा नहि रहै छै। कोनो पबनी तिहार रहलक तऽ माय हमरा भेज दै छै कपड़ा लत्ता ओ चूड़ी। तोरा ला भेज दे, बड़की हाँ। बहिन ला न? ए, चाउर दालि पैसा कौड़ी सब भेज दै छै। देखै छी हमरा घरके स्थिति केहन है, आ तऽ की करबै, माय से नहि तऽ सही भेजतै बात तऽ। गे दैया गे दैया, एकर भाई कते चतुर है, छोटकी बहिन ला साड़ी चूड़ी सब चीज देलकै एकर भाई, आ बड़की बहिन ला नहीं लेलकै। चाय हम नहीं पी छी, जाइ छियै एकर बड़की बहिन के सबटा बात हम कहे जाइ छी। दालि भात पर में जे ऊपर से कनी साग भुजि लै छियै आ मिरचाइ तरि लै छियै तऽ आहा, खाना के स्वादे अलग भऽ जाइ छै, बड़ा नीक लगैत रहै छै। ताहि दुआरे कनी साग छीट देने छियै, जखन मन होइ तखन तोड़ि कऽ लऽ जाइ छी आ भुजि कऽ खा लै छी। चौरा पट्टी वाली काकी छथिन? हे कनिया, तोरा घर पर गेल छलियो, तू नहीं छलह। कहले कनी साग तोड़ला चलि एलियै, देखी साग खोटै भले छियै। साग तोड़ि लेला। कहलियो कि साग की बनै हिनका अखन नहि देबन, देखै छथिन 4 दिन पहिले खोटने छलियै, कनी मनी छै तऽ अपने खोटि कऽ इतना बनेबै। दऽ दिया साग भात आ मिरचाइ खा ले। हे भगवान, अच्छा ठीक छन, करबन ने साग, हम भुजबन तऽ ओहिमे से दऽ देबन कनी। कहलियो कनिया, आँय? तोरा छोटकी बहिन एतऽ गेल छलियो हम। अच्छा धुर जाउ, हमरा जाय के नहि मन करे ओहि अंगना में गे my गे। हे काकी की कहियन, जखन ओहि अंगना में टपियन तखन तऽ खाली एक छीटा दुखनामा सुनबऽ लगै है, अंगना में रहऽ के नहि मन करतन। हम तऽ सोचैत रहै छी कहियो कहियो कि बेकार हम ई गलती केली कि अपन छोटकी बहिन के अपने बगल में शादी करवा कनिया देली। सोहदर बहिन है तोहर, आ तब तोरा साथ एहन बे भेद व्यवहार करै है। भाग, हमरा नहि रखै के मेल मेलाप अलगे रहै छै अपन से के कमाइ। हम अंगना से छिटकले रहै छी बेसी। भले छिटकले रहै छै। कहलियो की तोहर छोटका भाय जे हो चूना लाल से आयल छलो, तोरा से नहीं भेंट कलको? गे माय गे, हमर भाय? हाँ, हमर भाई आयल है। हाँ, एतबे नहीं, तोरा बहिन ला साड़ी, बड़ सुंदर साड़ी आ चूड़ी लेके आयल छलो। हम जे गेलियो तऽ चाय पिए छलो तऽ हम पुछबो केलिए कि बड़की बहिन हियाँ नहीं गेलिए, तऽ कहलकै कि से नहीं, बड़की बहिन हियाँ नहीं गेलिए, जेबै कखन तो भेंट कऽ के चलि अरे अयबै। कखन तो की की कहियन काकी, इएह सब चालि छिछा पर हमरा नहीं सोहाइ है। उ छोटकी जे होय सिखा पढ़ा के हमर भाई के होते फुला देने कि नहीं जइहे बड़की ओतऽ, आ ताहि दुआरे छोड़बा नहीं आइया। अहाँ इएह कहथुन हम बड़ छियै तऽ भाई के फर्ज न बनै छै कि सही। पहिले बड़की से आके मिलतै तब किया जेतै? लेकिन बड़ छौ नहि। या छोट रहे, भाई बाप के की फर्ज है कि दुनू बहिन के एक रंग हर चीज देवे के चाही। अरे बेटी के साथ की भेदभाव? आँय, ओकर करम छलै तऽ ओकर घर दुआर नहीं नीक है, घर वाला नहीं कमाई खटाई है, आ तोहर करम नीक है तऽ तोहर घर वाला बाहर खटै है, अपना रुपया पैसा भेजे है, ऐश करै छै। लेकिन माय बाप के एक नेत रखवा के चाही, दू नेत नहीं। की कहै छी, हमर माइयो बाबू तेहने दोगला दोगली है। सही तेहने बात दोगला दोगली, कहलहुँ। तेहने हमर भाय है आ तेहने कुटनी हमर सौतीन बनि कऽ हमर बहिन एलै बगल में। कनिया, एगो बात कह दै छियौ, हमर नाम नहीं लीह। एना कहतै कि कुबरी बुढ़िया दोगली कुटनी जाके कहि देलकै, हमरा गार सुनेबा। अच्छा, हम नहि ताहि लेबै। दुआरे कहलियो कि कोनो बात हमरा पेट में नहीं पचै है। अच्छा, बुझै छी, जब तक ई केकरो कहै छथिन तब तक हाँ। हिनकर पेट आ नामो हमर दोगली रखले नहीं देखै छौ गाँव घर के लोग सब। काकी, ई जाथुन जाथुन, हिनकर ठीक नाम नहि है, कहबै। हमर नाम नहीं लीह ना हमरा गरिया। तऽ चुना ललबा गे माय, गे माय, आबि कऽ छोटकी बहिन से मिलै है आ बड़की बहिन से कोनो मतलबे नहि। रुक, देखबै छी तोरा सबके अखन तक। गे छोटकी, तू चलबे डाले डाले तऽ हम चलबो पाते पाते। देखी आब की करै छियौ। खो ना बौआ, खो ना हाली हाली। ई ओकरा तू टंग टंग के खाइ छै। खाली हाली खो भरि पेट। गे की खाइयो भरि पेट? ओहो बड़की दीदी देख लेतै तऽ की कहतै? भाय आयल, छोटकी बहिन अंग हवे देख मोटा चोटा धऽ देलकै, ओकरे अंगना में खा रहल छै। अरे अहू अगना खा ले आ ओहू अगना खा ले, बहिन तऽ दुनू छियौ ना। नहीं गे बहिन, हम एमने से एमने निकल जेबो, पता नहीं चले जाए, चले के चाही बड़की दीदी के आ नहीं कोई पता बड़की चले। दीदी जानतो तो कहते हमरा से नहीं अयलक भेंट करे, फेर उ झगड़ा लड़ाई करे लगते हमरा से। हाँ, तू कही है कि नहीं? नहीं कही है जब भाई आर छै। ये लिए साला से नहीं दियो। ये खाउ ने, खाउ ने। देखियो झूठो में यहाँ की हेतै, खाउ ने भरपूर। ये अपन कहाँ साइड होकर बैठू ना, हमेशा कैला कोहरैत रहै छी। बुझै छी तऽ मन खराब यऽ अहाँके। आँय, ई तऽ नहि हम जनै छी जे अहाँके मन नहि खराब यऽ। खाओ। देखियौ। खाओ खाओ खाओ, खाए दी ना, खाए दी ना। भगवान। जे खोते तऽ साइड में बैठ के नहीं खोते, ये ना धिया पुता है जे लूच के खा लेते ओहिमे से। मोन आँय? बौआइत रहै छै जे मोह होइ छै देह में। सार बहिनो एके तारी में बैठ जाओ ना, आओ ना तो इहा में। नहि, कौन? आओ आओ। बहिन। हाँ बुआ, बोला ना। कहलियो हम आब निकलबो, हम खाइ छियो आ निकलबो। कचौड़ी कनका बेसी का छानि दै छै, माइयो ला ले ले जाइए। नहीं कुछो गे, तू सब तऽ अपने लतरल छै, लतार छै। हम तोरा सबके मदद करै छियो आ तू हमरा मदद करबे? मदद के कोन बात है, सबको तऽ माइये ने भेज देलकै तऽ बनबै छी पैसा कौड़ी ने तऽ हमरा छलै आय, इतना दे देबै तऽ माय खा लेतै। नहीं, नहीं। बूढ़ सूढ़ के शरीर है, अभी बेटा पुतोह पुतोह नहीं कइने है, बेटा कुमारे छै तऽ कहाँ से नीक नीक तो बुढ़िया खाइत हेतै, परेशान हो जाइत हेतै काम काज करते करते। अरे कोई बात नहीं, बना के अपन माय खा लेतै। जल्दी खा। दैया के दैया, दोगली काकी सुआइत कहलकै कि अहाँके भाय आयल यऽ आ देखै छौड़बा के बैठ कऽ गुबुर गुबुर खा रहल है। कनिको बड़की बहिन के खयालो अयलै कि जाकऽ कनि भेंटो घाट कर लै छियै। आँय कहलियौ बौआ, जाकऽ 10 सब्जी गो नीक बात हौ। मन करे जाकऽ बड़ सुंदर हो कहू। कटहर के सब्जी। कहू। हम आ कहलियै, छोटकी गे, ए कहलियौ लाइन छौ? लाइन लाइन ए, लाइन नहीं है, नहीं है, नहीं है। नहीं गे, हमरा घर में लाइन नहीं है। पता नहीं टीवी देखे छली से अचानक लाइन कटि गेलै हन। लाइन गे, तोरा बोर्ड में तऽ लाइन छौ? ज्यादा छौ तोरा बोर्ड में लाइन? आय लाइन तोरा तोरा घर में घुसे छौ गे? बिलाई बड़ा बड़ा घर में घुसे, बड़ा घुसे घर में। पाहुन के ठीक नहीं भेल, मोन खराब होते गोबर गोबर खा रहल ह। अथी पता नहीं किया मैं फोन केने छलकै। हाँ। कहल के की यो साला से घर किया घुस गेलियै यो? आय फोन पर आयल छलै, फोन पर जा। पर आयल छलै चुना लाल। ई हमर छोटको पाहुन जे है ना, आइ अखन ते आवाज दै के जरूरी छलै बुझक त। एक तऽ हमर बड़की बहिन घर घुसलै तऽ देखलकै नहि, आ ऊपर से ई औरो आवाज दऽ कऽ जानकारी कऽ देलकै हमरा बड़की बहिन के बुझक। आब भैया जा। आब रे ना, आब बड़का भैया, आब आब आब। नहीं बोर न भ गेला? नहि, गोर लगै छै बड़का भैया। पाप नहि। गोर लगै छियै। गोर लगै छै। बा, तू की गोर लगबे हमरा? तू की गोर लगबे? हाय रे, हम बड़ा तीत आई, छोटकी बड़ा मीठ छ। नहीं नहीं दीदी, एहन बात कोनो नहि छै। हम तोरो घर पर आब जाइए वाला छलै। अरे खाली चुप न, धाइत नहि धरना होते तू। कोनो हम नहि बुझै छियौ? अरे नहि बुझै छियै हम। अरे नहि जो हमरा घरे, नहीं जो। हम बुझब कि हमरा नैहरा में कोई नहीं है, हमर नैहरा जरि गेल। दीदी। हमरा नैहरा में हे, चुप हो। कथी ला बाजी रे? पाहुन हमरा एतऽ अयलै तऽ कथी ला बाजै छियै? हे फोफी नाक वाला, कह दै छियौ बेसी बाजू नहीं अहाँ। आ दीदी, से बाजू दीदी, नहीं। हाथ धुआ दे, चलै छै तोरे ओतऽ। हमरा ओतऽ नहीं जो न रे, नहीं जो। कोनो हमरा कुछो नहीं जे हमरा क्या की चीज के धमकी देत। नैहर के साड़ी तेहार पेर, नैहर के चूड़ी तोहार पेर। हमरा ला नैहर जरि गेलै, हमरा ला नैहर जरि गेलै, उसरंग भ गेलै। हमरा नैहर में कोई नहीं। तू कला एना कर छै त तू है ना हमरा एहन घर में बियाह क देले, भिखारवा के घर में। कोई चीज जा छो मांगे ला त केना कहै छी हमरा घर में नहीं य, हमरा लुत्ती नहीं गेल ह। अगर गे नहीं चुप गेल ना ह। तू, गे चुप ना। बचपन से लके अखन तक हमरे चीज पर जियत एले गई, हमरे देल भीख पर ओहन जियत बात एले। नहीं बोल। जियत तू एले। हाथ अगना में टाट लगवा देले। लगैबै ना। साही के कांट रोपैत रहै छै, लगैबै साही के ना। कांट। जहाँ लगैबै रहै ना ना। त गड़ जाय। ये लगैबै ना। हाय हटू, आइ हम ई बहिन कम सौतीन बन के रह गेल हमर बगल में ई। तू हमर साथी छले। भाई के त अपना भाई लगे बियाह करै भाई ले। के पट्टी पढ़ा देलियै भाई के, भाई के गाना भाई के रख लेलक। हम ना रखब भाव भाई के, भाग। तू है रखे भाई के। ए, की है भाई के? तू सब कथी ला झगड़ा झाट करै छी? दोगला भाई के, झाट कुटना भाई के, झाट बन छोटकिया बन गेलक। तोरा झाट बा बरनी खरारा से। अरे हमरा रक्षा बंधन में खाली राखी बंधन, हम नहीं। देखी हमरा लिए खरारा दुनू कऽ बहिन देबा। बराबर जागे। ए नहि मारिए। हमरा भाग तू, भाग। तोरा हम छोड़ देबो। ये छोड़ देबो। गाय। तोरा हम छोड़ देबो। सौतीन लड़त लड़त ई सब मरि जेतै, मरि जेतै। लड़ैत लड़ैत अरे सौतीन के तऽ मन करे अंगना से भगा दू। जो भाई, तू दोसर सब जा। जगह जा, दोसर हमरा भाग भाग। ना। हम ये चल जाइ छी भाई। भाग ना। हाँ भाग गे, तू एने से। हम अगर कहियो नहीं चलि अइबे। गेलौ, तू राज भोगी हे। कहियो नहीं अबे हमरा राज ओतऽ। भोगी हे। धोर राज चिड़िया भोगी कहीं हे। के सिखा कऽ भागि रे। बुझक त तोरी बहिन की सोच के याद छलियै बहिनो त बुझ आ, जे हमर छोटकी बहिन लचरल छल, जे गरीब छलै, तें ने मदद करै लए हम एलियै। आ से देखब हमर बड़की बहिन केना झगड़ा करै लए चलि एलै। हाँ, एहि बेर बड़की बहिनके एहि दुआरे नहि किछु देलियै, भगवान भगवती ओकरा सब किछु से भरल पुरल छै, ताहिके चलते ओकरा नहि किछु देलियै। इएह से कहै छै एक ठान एक गाँवमे कखनो बियाह नहि कराबैके चाही। हाँ, आइ देखियौ हमर बहिनके एके गाँवमे एके ठान बियाह भऽ गेलै दुनू बहिनके, आ से देखियौ छोट छोट बात खातिर झगड़ा करे लगै छै।